आइए। हम अहाँ लग जाइ छलियै पाइ मांगऽ। पाइ? आ ई सूट बूट पहिन के कतऽ चलि गेलियै? बेगो टंगले छी मनसा। ये अहाँके पता नहि छै? कथी? अहाँके पता नहि छै कोन सा दिन छै? आइ? हाँ? दिन तऽ याद छै, लेकिन एहन विशेष कोन काज छै जे? आइ रक्षाबंधन छै। हमरा बुझल यऽ। हाँ तऽ बुझल यऽ तऽ चुप रह तऽ हम जाइ छी बहिन ओतऽ राखी बनवावे। बहिन ओतऽ? हाँ। अहाँ के नहीं जाके या हम जायब। हम पाई मांगे तैयार भ गेल छी। हम पाई मांगे जाइ छलियै कि जे अहाँ पाई देब, हम जबै भाई लगी मिठाई राखी सब किछु लेबै। हाँ। आ राखी बांध के चलि अबै। दियौ ना। आइए। हाँ। अहाँ के कनको दिमाग नहीं है? किया? अहाँ किया जेबै भाई हियाँ? भाई ओतऽ नहीं जाऊ। हाँ नहीं। हियाँ के देखते गाय जो भैंस है। हाँ। आ घर दुआर अकेले रहते, हियाँ कोई नहीं रहता है। घर दुआर अकेले रहते या गाय महींस अकेले रहता है। हाँ। तकरो बाप के नौकर नहीं छिए। आये, जे राखी के दिन में हम अपना भाई लग नहीं जाए, राखी बांधा नहीं जाए, ई अपना सुख में किया बहिन लग जाए तो डीह पर वाली लग जाए छे मनसा तो। तो हम बात छोड़ू ना। हाँ। हम डीह पर जाए छिए, हम कुछ काम से जाए छिए, थोड़ा उधरो काम है, पैसो लेके। हम किछ नहीं बोलै छी, आ अहाँ उधर नहीं जाओ। हाँ? भाई लाबू, हम जाब नहीं रा। नहीं, अहाँ नहीं जाओ, बात समझू ना। अहाँ बात बुझू ना। हे सुनू ना, अहाँ तऽ मर्द छी, अहाँ अगलो साल चलि जेबै की? नहीं, अहाँ एक काम करू। हाँ। भाई के यहीं बुला लू। के? अहाँ। हमर अहाँ- भाई? हाँ। सुलबाई उखड़ल छै हमरा भाई के। तो वहाँ जाना जरूरी छै? ना, रास्ता में उतर उतर के झाड़ा फिरते। सुनू ना, हमरा भाई के सुलबाई उखड़ल छी। ए मनसा, तोरा कते समझैयौ हम। ये हमरा भाई के सुलबाई उखड़ल छी, केना औतै? ये साग के बोल नहीं आवे, ये साग के हकते है तो। आहा, हमर भाई हकते आते। हाँ। अपन बहिन जे कोहा निकालने छौ ओहि डीह पर। हाँ। हाँ, होनिहारी छौ तऽ हम कहियौ? ये तो ओकरा पैसा ले के है उधर दूसरा जगह से। तऽ? वहाँ से पैसो ले लेबै। हाँ। आ वहाँ से राखियो बनवा ना के आबे। बुद्धि हमरा नहीं सिखाबू, पाई लाबू, हम नहीं रह जाए। देख, राखी बान्ह हम नहीं देख जाबै। तोरा समझाबै छियौ, ज्यादा बोलिए ना तऽ मारे लगबो हम। हे हाँ। भगवान, आइ हम मार खेबो तऽ खेबो, लेकिन जाबो नहिरा भाई के राखी बान्ह मनसा। आ हम नहीं गेलियौ हाँ। तऽ तोरो नहीं जाय देबो। तो हमर बात करबी? हाँ, हाँ। हाँ? तोरो नहीं जाय देबो। हमर बात करबी? हाँ, मार दे। देख गुस्सा जा आबै नहीं ना। देबो। मार देखिए, जाय नहीं देबो तोरा। एक नहीं तो मार- जाबो तऽ जाय नहीं देबो। एक मार मारवाओ कि आई घर बंद करके मारे लगो, कहिए पब्लिक के में मारे लगो तो फिर कोई काम नहीं देतो। ये पाई दियो ना, माथा 2 किलो मिठाई लगा छै। हां। तऽ हमर बात छोड़ ना, हम 2 किलो मिठाई जे छै साड़ी ले जाइ छियै तऽ ओकरा दै पड़तै। साड़ियो कीन के आनिए या? हाँ, नहीं तऽ चुनरी वाला साड़ी छै। ये मोय, माथा पाई दे हमरा तो, पाई दे। अब हमरा तामस उठलो, अब पाई ला तू। ये पाई ला, हम नहीं राज जेबे करबो। चेक कर, हमरा पास पैसा रखने छियै। पैसा रे बहिन के राखी बांधे जाइ छी, बांधे वाला बात छै कि तोरा पल में पाई नहीं होतो। हम हमरा पास पैसे ने है, कमैया खर्च हो गई है, दूसरा यहाँ के उधार लेके पैसा जाए छियै। ए उधार अपना ला त उठा ले लिया। हाँ। हाँ? हमरा भाई नहीं है की हमरो ला त सोचले रहतई। तोरा ला कथी सोचियो? हाँ, हम नहीं जाए त नहीं जाए देबा। तोरा पाइ देख लियो, बोले छियो तू नहीं जो तो नहीं जो। हम कहै छी अहाँ नहीं जाओ, अहाँ एतऽ रहू, हम नहीं रह जाए। हमर भैंसी और गाय के कुछो हो जाओ ना, देखी गाय सब लकड़ा हो जाओ, भूख से मरे हो, जो सानी लगा जो घर में पड़ल हो, हम तोरा जाइ छियो। बाप के नौकर छियो मासा, हम नहीं करबौ। गे तू गे बगे। बाप पर चढ़ गे, गे बाप पर चढ़ गे, गे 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 तू बाप पर चढ़ गे, हमरा मारे गे, अच्छा नहीं देबो। गे तू बाप पर चढ़ गे, हां बाप पर चढ़ गे, गे हो भैया। हां। रोज रोज तू दुनू पानी पवनी के दिन में लड़ते रह बा। गे तो बात नहीं बुझल, ई कहाँ के छौरी? हाँ। हमरा बाप के गाली दै ह। है। हां। हां ये भौजी। हां। अब बहुत से अब बहुत से छौरी भ गेलियौ रे। हाँ? अब बहुत से छौरी भ हो गेलियौ। भैया, तू होता वही में तो दुनू आदमी लड़ते रह छै पवनी के दिन में। ये? राखी बनमे जाइ छै त जा ना। ये तो बुझल हो दिखला गाली दे बाप मां के। क्यों कह जाब की? हां हां। हम अपना भाई के राखी बांधे नहीं ए चलो। ओकरा हाथे बोला लू ने ते माल डाल के हमरा ना, सुने हमरा हो। भाई के सुनवाई अहाँ अपन करब। हमरा भाई के सुलबाई उठल है। त देखिए। कहियो ना एते उ। अहीं कहू। हाँ। अहीं कहू। हाँ, कहू ना। जे 2 किलो मिठाई इमर आउ, इमर आउ, इमर आउ। जी। 2 किलो मिठाई लेके ई सारा धुआ जाइया अपना हाँ। बहिन ओतऽ राखी बनबाबा। हाँ। साड़ी एकटा कीन के लाला की कथियो में रखने चुनरी वाला। हाँ। पाई कौड़ी उठा के ल लैया महाजन। हाँ। कर्जा उठा के तो ले ले। हाँ। हाँ। आगे। अब तेकरा बाद ई जाइया 2-2 किलो मिठाई लगे दे, ओहिमे से आधा हमरा देता भाई लग देती ना। 1 किलो दे ना दाऊ, भौजी चल जेते अपना भाई तर ये भेंट करेला। ये मौगी कहाँ जेते उधार? चल जेते त की हो जेते? तू जाइ छहु त ई नै जेते? ओही कहू ना बौआ, 2 किलो मिठाई छै, 1 किलो हम ल लीती, 1 किलो ई ले ले हाँ, लीती। हाँ, हाँ। आ इनकरो बहिन खुश हो जेती, हमरो भाई खुश हो हाँ, जाए। हाँ। दे तू लड़ते रह, हम जाइ छी, हमरा माथा खराब आय, हो रुक गेल। रुक बुआ, रुक। नहीं, हम जाइ छी। अच्छा ठीक है, ठीक है, तोर बात माने छियो। हाँ। चल चल, कोई बात नहीं, ठीक है। तोरा की की चाहिए? एक किलो पबनी मिठाई के दिन चाहिए? लड़ाई नहीं करू। हाँ, 2 किलो में से 1 किलो मिठाई चाहिए आ 1000 रुपया दियो। 1000 रुपया हो गया? साड़ी लेबै ना। साड़ी हो ए गया। अथी कथी कहै छै भैया लग गमछा। अच्छा ठीक है, ठीक है। पबनी के दिन लड़ाई झगड़ा नहीं करे। सुन, दे दहु जे भाई, मांगे। चल हमरे हियाँ चल, ओकरा बहिन हियाँ हुआँ से तो पहले तो अहाँ हियाँ जेबै कि हमरा हियाँ जेबै? दुनू के ना लफड़ा बहुत पहिने- भारी है, हमरा जाय दो। ना एहन करू ना। हाँ। पहिने रास्ता में पड़त अहाँके बहिन के घर। हाँ, हाँ। अहाँ राखी बांध देब। हाँ। की हाँ। अहाँके राखी बांध दे, तू बंधवा ले, तकरा बाद हम हाँ। अहाँ दुनू हम अपना यहाँ चलब। अच्छा, हम हमहूँ अपना चलब। भाई के राखी बांध देबै। हाँ। रात में रहब, खूब नीक जकाँ खायब। रुके के नहीं है, सीधा घर आबे के हमरा। टेम्पू भेटतै मनसा रे। हाँ, भेटतौ। माय बाबू से भेंट कऽ लेबै ना, रात भर रहब, बिहान भेले चलि आयब। आ सुन ना। हाँ। बोलिए, मुर्गो उर्गो तरवा फरवा सब बनाबेगा। कहाँ नहीं पड़तै, चलू ना। हाँ, हमरो यहाँ बोल गेल छौ ओकरा बहिन यहाँ। मारलिए से पीठी। अच्छा चल, कोई बात नहीं, होय होय, घर वाला के मारल जाए कर की छियो तऽ घरे वाला छियो ना। हाँ, तऽ फिर मारियो तऽ कोनो दोसर से कोई आके ताही पर हम सोलह श्रृंगार करै छी। हाँ, तऽ फिर कोई दोसर कोई आके मरल का। उनको हम पोता के चूड़ी हाँ? पर रील चढ़ा देबै। देखै छी, सर्कस से आबै छौ तऽ 50,000 के महीना कमा के लियौ। हाँ। हाँ। कोई कमाए हौ? तब गाँव- न गौर में अनहर रहै छी हम। तब? हमरा जकाँ सैं केकरा ई दुनिया में हाँ छल। चल ये देखिए। चलू ना, संगे चलै छी तऽ पाइ के बहुत बाप रे, पैसा देखै छी। बहुते पाइ उठा के लेल छी। हाँ, बैंक से छोड़ा के, झूठ पूछ के बोलियो, कर्जा उठा के ले लियो। ये वाह, भाग्य। चोरौआ बैंक में। भगवान हमरा जकाँ सैं सबके दियौ। चल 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 चल। भाई के राखी बांधल जेबी। चल।